प्रणाम, हम छी अहाँ सबक अपन विपिन झा और अहाँ सब देख रहल छी मैथिली पहिल चाट शो गप सरक्का, जे एक मैथिलीके प्रस्तुति है। और आइ जे पाहुनके हमसब चटबनि, जे चटाइ लए बैसल छथि, ओ मैथिली महान पुत्र हास्य कविके व्यंग्यके बहुत पैघ स्तर पर लऽ गेनहार और एकटा बहुत पैघ नाम हमसब कहि सकै छी जे देश विदेश तक जे अपन कविता व्यंग्यसँ बहुत लोकके हँसबै छथि। आओर सबसँ जरूरी बात जरूरी रहै छै जे अपन मैथिली परिधानके लऽ कऽ चलै छथि, धोती कुर्ता पाग एहि सब चीजके पहिरै छथि। ओ महान हस्ती मिथिलाक हमरा सब छथि शंभू शिखर जी। बहुत बहुत धन्यवाद भैया, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा सबके लेल समय निकाललहुँ। और चटाबै के बात छै तऽ आ पहिल गप तऽ एगो चीज कहि दी, छोट भाय समझ के जे किछु अगर गलत कहि दी तऽ माफ कऽ देबै चाहिए जी। तऽ अहाँ अथी करे के से ठानि के आयल छियै? हाँ, से ठानि के आयल छियै। चलू ठीक छै। तऽ अहाँ सब तैयार छियै ने? तऽ भैया अहाँके बचपन से एकटा नेनपन से एकटा क्वेश्चन, जे अहाँके कोनो एहन नाम छलै जाहिसँ गुस्सा उठै छलै? कियाकि अहाँ देखैमे बड़ा सुन्दर छियै, देखै छियै ने? देखियौ, आइसँ लऽ कऽ या बचपन तक कहियो हमरा आइ तक याद नहि जे कि हमरा कहियो बहुत जोरसँ तामस चढ़ल है। तामस हमरा बहुत जल्दी होइए और कोनो नामसँ गुस्सा या कोनो चीजसँ गुस्सा तऽ से तऽ हमरा ओना याद नहि अछि कि एहन कोनो किनकोसँ कहियो हमरा गुस्सा हुए। लेकिन हँ, गाँवके एक दूटा चीज जे हमरा बहुत आब, कियाकि हम शहर दिल्लीमे रहऽ लगलहुँ हँ, तऽ कुछ कुछ चीज हमरा बड़ा याद पड़ैए। जेना हमर गाँवमे एकटा हमर पड़ोसमे लड़का छलै फिरना। फिरना? हाँ, हुनकर नाम फिरन छलै लेकिन सब फिरना कहै छै, तऽ आब हँसिए लागि जाइ छलै। तऽ एनाहिते कए गोटा छै। आब गाँवके लोकसब छै। आब गाँवके जे छै सबसँ पैघ चीज जे हमरे गाँवमे नहि, सब गाँवके एकटा कहानी छै, ओ हम नोट केलियै जे कि सब गाँवमे, मिथिलाञ्चलके जते गाँव अइ ओहि सब गाँवमे एकटा बुढ़वा एहन जरूर भेटत। बुढ़वा? हाँ, जेकरासँ भूत बीड़ी मंगने हेतै। बिल्कुल सही कहल। बाबा कनि बीड़ी दिअ, आ ओतऽसँ लक लागि कऽ पड़ायल हेता। तऽ ई हेबे करतै। आओर एकटा चीज आओर हेतै जे कोइ ने कोइ एहन गाँवमे हेबे टा करतै, हर गाँवके ई नियम छै, जेकरा भूत आबि कऽ कहने हेतै कि काल्हि खिना फल्लाँ आदमीके किछु भऽ जेतै, आ ओ जाकऽ सबके जाकऽ। लेकिन गाँवके सब गाँवके छै और गाँवके बहुत याद एखनो हमरा साथमे बचपनके पूरा बुझियौ जे कि ओ गोली खेलेनाइ, कच्चा जेकरा तऽ कहै छी, गुल्ली डंडा खेलेनाइ, गुल्ली डंडा खेलेनाइ, टायर पुली, गुल्ली डंडा। हाँ, टायर पुली, सही कहलियै। हाँ, टायर पुली। अगर अहाँ सब जे छै से युवा है हमरा जेना, तऽ पुछबनि बाबा से जे तमाकुल क्यों मांगला था, कि तमाकुलो मंगै छलै ने? हाँ, तमाकुलो, भूत तमाकुलो मांगै छै। तमाकुलो मंगै छै। हाँ। और भैया, अहाँ जेना जते तक हमरा पता छलै जे अहाँ शहर जल्दी आबि गेलहुँ गाँव छोड़ि, जी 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 ओ पढ़ाइ तढ़ाइ परिवेश कऽ कऽ, तऽ जहन अहाँ गाँव जाइ छलियै तऽ लोकके कलमसँ आम चोरबै छलियै या गाछ पर चढ़ै लगे मारि खेलै? यौ, हम तऽ अपनो कलमसँ चोरा लै छलियै, लोकके कलमसँ मारि खायवला तऽ देखियौ, मारि तऽ बस अपन पिताजीके अलावा आओर माताजीके अलावा तऽ नहि किनको खेलहुँ, कियाकि हमर पिताजी बहुत प्रतिष्ठित व्यक्ति छलखिन एहि गाँवमे। ओ हालाँकि शहर रहै छलखिन, लेकिन शहरमे रहलखिन तऽ गाँवके बहुत लोकके गाँवमे शहरमे रोजगार देलखिन। तऽ प्रतिष्ठित व्यक्ति छलखिन, तऽ कोइ हुनका नामके आगू हमरा किछु कहै नहि छलै। तऽ आओर आमके भेल, कटहरके भेल, हमरा अखन तक याद अछि जेकि हम आओर हमर दोस्त एक बेर चलि गेलहुँ मन्दिर पर। हमर गाँवमे महादेव जीके बड़ पैघ मन्दिर, महादेश्वर स्थान, बहुत पैघ मन्दिर छै। ओहि मन्दिरके प्राङ्गणमे कटहरके 50टा, आब देखियौ ई सब सुनता, अहाँ सब जे छै मोहन पंडा जी सुनता तऽ नहि नहि, आइ जे छै शंभू भैया पूरा घेर के आबि रहल छथि अपना सब लग। तऽ हमर ग्रामके मतलब पुजारी जे छथिन मोहन पंडा जी, तऽ तखन ओहो जवान छलखिन। आब तऽ ओ कनि कनि चुनाव तुनाव लड़के बुलायल जाइ छै। सरपंच लड़ल छलै तऽ बेचारा नहि जीतला, तऽ पहिलेसँ बुझल छलै लोकके नहि जीतता, तऽ सब कहै छलै ने। तऽ हुनका जाकऽ हमसब जे मन्दिरसँ कटहर जे छै से चुरा कऽ आओर हम आओर हमर एकटा दोस्त 2टा कटहर माथ पर लऽ कऽ आबै छलिन कि हम देखलहुँ हुनकर माँ उम्हरसँ आबै छै। हुनकर माँ बहुत दिनसँ एके जकाँ छथिन, ओ 20 सालसँ पहिले जेना छलखिन हँ तैयो आइ छलखिन, काफी बुजुर्ग छथिन। तऽ ओ ठेका लऽ कऽ धीरे धीरे चलैत, तऽ हम देखलियनि हुनका जे कि आबि रहल छथिन, काकी आबै छथिन उम्हरसँ। आब हमसब ओते छोड़ि कऽ आ भगलो गेलहुँ। बाबा, अहाँ बुझि गेलियै ने ओ चोर के छलै? ओ चोर आइ जे छै से अपन पोल खोलि देलक, ओ चोर के छलै। और भैया जे मंदिर के अहाँ सबके बारे में बतेलथि है, तऽ हम बता दी, भैया ओहि गाँव से अबै छथि जे मिथिलांचल के एकटा प्रतिष्ठित गाँव छै। भैया सौराठ गाँव के छथि, जे बहुत जी, एहिमे देखियौ एकटा चीज, हँ, नहि, सौराठ गाँव के जे अखन आज तक पर हमर एकटा प्रोग्राम आयल छलै, तऽ हम ओहिमे बहुत एंकर के कहलियै कि अहाँ हमर मधुबनी डिस्ट्रिक्ट के नाम तऽ लै छी, लेकिन अहाँ एक बेर हमर गाँव के नाम लऽ दियौ। हालाँकि ओ परम्परा नहि छै ओतऽ, कियाकि सबके अपन जगह के नाम से बजायल जाइ छै। तऽ ओ एनाहिते हमरा सौराठ के नाम से बजेलै तऽ बड़ा नीक लागल। ओहिके बाद बहुत गोरा के फोन आयल, जेकर ककरो रिश्तेदारी सौराठ मे छै या जे सौराठ मे रहै छै। तऽ एनाहिते जेना इंडिया टीवी के प्रफुल्ल जी छथि, इंडिया टीवी मे गेस्ट कोऑर्डिनेटर हेड छै, ओ ओतऽसँ देख कऽ फेर हमरा अपन प्रोग्राम मे बजेलथि। तऽ सौराठ के जे एकटा सौराठे, सौराठ के आसपास के तमाम गाँव, बल्कि मिथिलांचल के तमाम गाँव, चोरबे मे एकटा घटना हम अहाँके आओर बतबै छी। एक बेर हमसब आम, आइ काल्हि तऽ आम एहि बेर कम कनि फड़ल है, आम के सीजन स्टार्ट भऽ गेल छै, भैया के याद आयल। आम कनि कनि कोसाबऽ लागल है। तऽ हम गेल छलहुँ काल्हि खिना, हम गाँवमे छलहुँ, तऽ आम कनि कनि कोसाय लागल है। तऽ आम चोरबैके लेल, आब चोरायल कए टा रहै छै? दूटा, तीनटा, चारिटा, बड़ भेलै तऽ 10टा। 10टा, हँ। आब हम और हमर एकटा और अन्य मित्र, हमसब बोरा लऽ कऽ आमके गाछ पर रातिमे चलि ओ बाबू, प्योर आम चोर छलै जी तऽ। आ ततेक आम चोर भरि लेलियै ओहिमे जे ओकरा नीचा तऽ आनि देलियै, उठायल जेबै, लेकिन ओतऽ ओकरा आब बच्चा आम सब, ओ 50 किलो 60 किलो आम। तऽ ओतऽ जे रखवार रहै, ओ दोसर कॉलम के रखवार, हुनका बजा कऽ कहली कि आधा आम अहाँके देब, बोरा घर पर पहुँचा। मतलब चोरी केलहुँ तऽ केलहुँ, नींद आवाज सुनलहुँ खोजलहुँ। आ घर पर आब हम अपन घर पर तऽ आम लऽ जा नहि सकै छलहुँ, संभवे नहि छै। आ जे हमर साथमे चोरेने छलै तऽ सेहो नहि लऽ जाइ छलै। तऽ केकरो और घर पर, जेकर घरवाला कनि लिबरल छलखिन, उदारवादी, बेटा चोरा लेलक, कोई किछु आदमी अरिकंचन काटि आनला तऽ साग बना दिया। देखियौ, आदमी कतबो पैघ भऽ जाइ, अरिकंचन तक जाइ छथिन। तऽ ओ जे छै जे कि हुनका जाकऽ, लेकिन ओहूमे जे छै से चोरेलहुँ तऽ भरि पूरा हाथ 10टा लागल, बटा गेल ने। सबटा बता। जी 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 जी। भैया, एकटा सीरियस प्रश्न पर अबै छी एखन। हँ। जे अहाँ हास्य व्यंग्य के दुनिया में एकटा बहुत पैघ नाम छियै, पर ई अहाँके लिखनाइ वंशवाद रहै कि कतौ अपनेसँ सिखलियै या कतौसँ एलियै? हँ, देखियौ, वंशवाद तऽ नहि रहै लिखैवला। तऽ हमर घरके लोकसभ पढ़ुआ जरूर छलै, लेकिन लिखनिहार ओसभ नहि छलै। कॉलेजके टाइम पर जखन हम दिल्ली विश्वविद्यालयमे स्नातकके पढ़ाइ करै लेल हम ओतऽ एडमिशन लेलियै, तखन हम देखलियै जे कि एतऽ कवितामे लोकके रुचि छै आओर काफी बच्चा सब लिखै छलै, डिबेट प्रतियोगितामे जाइ छलैए, वाद विवाद प्रतियोगितामे। तऽ हमर लिखनाइ जे छै से मूलतः तऽ शुरू भेलै 11वीं कक्षाके बाद, आओर तकर बाद धीरे धीरे दिल्ली विश्वविद्यालयमे जखन हम सेकेंड ईयरमे छलहुँ हेँ, तऽ दिल्ली विश्वविद्यालयके अन्दरमे 72टा कॉलेज छै आओर सब कॉलेज अपन अपन प्रोग्राम करबै छै, इंटर कॉलेज कॉम्पिटिशन करबै छै, अंतर महाविद्यालय प्रतियोगिता, स्वरचित काव्य पाठ प्रतियोगिताके अन्तर्गत करबै छै। तऽ ओहिमे जाकऽ हम एक सालमे 72टा प्रथम पुरस्कार अपन कॉलेज लए हम जीतल छलियै। आओर ओहिसँ धीरे धीरे यात्रा बढ़ैत गेलै। धीरे धीरे जज जे हमरा सबके करै लए आबै छलखिन, से सब मंचके प्रतिष्ठित कवि अरुण जयमनी, सुरेन शर्मा सब रहै छलखिन हेँ। ओ सब देखला फेर धीरे धीरे भेट घाट भेलै, प्रतियोगिता पर प्रतियोगिता होइत गेलै। लेकिन धीरे धीरे होइत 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 आइ राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय मंच पर छी। लेकिन एहिमे बस हम एकेटा बातके एमेंडमेंट करब, एकेटा बातके चेंज करब, जे अहाँ कहलहुँ प्रतिष्ठित छी कि नहि छी, हमरा तऽ नहि अहाँके जज करैवला हम कोइ नहि छी। जज तऽ ई सब करतै, अहाँ सब करबै। जज बहुत नीकसँ अहाँ कऽ रहल छी ने जज हिनका। तऽ ओ जज जे करतै, लेकिन हमरा बस एते बुझाइए जे कि विधाता जे हमरा हाथमे काज देलथि है, ओहि काजके हम ठीकसँ कऽ सकी। आब एकटा अबै छी अहाँके पर्सनल जीवन पर। देखियौ, पर्सनल जीवन हम आबि रहल छियै, अहाँ सब जे छै से एन्जॉय खूब लऽ रहल छी। प्रेम विवाह जे छै से अहाँ बहुत कवितामे कहै छियै जे हरियाणा शादी भेल, ई भेल, पर हमरा जतऽ तक पता है अहाँ जे छै एना छै आब ई हमरा लग पैसा दिअ। अहाँके भौजी देख लेत तऽ बुझियौ जे कि ओ भौजी, प्रेम विवाह नहि भेल छै। विवाह के बाद प्रेम भेल। विवाह के बाद प्रेम भेल। हँ, बचा लेलक सरस्वती, विवाह के बाद प्रेम। भौजी, भैया अभी तक चुटकुला में कहै लए और हम ने हमरा कोई और कवि सब कहि दै छथिन जे कि कि नहि, हम ई जानऽ चाहै छियै कि अहाँ भौजीके पहिल बेर जहन देखलियै कि अपना सब जहन तऽ पहिले देखैके परिधान नहि हँ, छै। तऽ ओ हमर जे विवाह भेलै ओही परम्परासँ भेल अछि। हमर जखन परिछन भेलाके बाद जखन हम मड़बा पर गेलहुँ, तखन पहिला बेर हम अपन धर्मपत्नीके ओतऽ देखलियै। मतलब कहै नहि छै यौ अपना मिथिलामे जे सुतल छलहुँ बियाह भऽ गेल। तऽ सएह बुझियौ, भोरका टाइम मे होइ छै, ताहि दुआरे ई कहावत छै। अपना सबके बियाह तऽ 3 बजे राति मे शुरू होइ छै। कोन ठीक भैया, बच्चो भऽ जेतै, बाद दिन बियाह भऽ गेल। हँ, ठीक छै। भैया, एगो आओर कनि कठिन प्रश्न करऽ अबै छी। जी। जे अहाँ जे समयमे कविता लिखनाइ स्टार्ट केने रहियै, तऽ तखनसँ तखनके शंभू शिखर, जैसे एखन कवि शंभू शिखर, हास्य व्यंग्यके महान हस्तीके शंभू शिखरके नाम बनबैमे कते मेहनत लगलै? हँ, देखियौ, नाम बनबैके कते मेहनत लगलै, फेर हम वएह वाला बात भऽ जेतै जे कि नाम बनबै लए हम काज नहि करै छी अखनो। लेकिन हँ, मेहनत जे लगलै ओहिमे बस एकेटा मेहनत लगलै जे अपन काजके प्रति समर्पण। हम आओर किछु नहि केलियै। दिल्ली विश्वविद्यालयसँ एम ए केलाके बाद, दिल्ली विश्वविद्यालयसँ पी एच डी केलाके बाद हम नौकरी नहि केलियै। हमर भाई साहेब अपना सिंगापुर टूरिज्म बोर्डमे, ओ हमरा पर्यटन विभाग सिंगापुरमे नौकरी लगा देले आजसँ 14 साल पहिले, जखन हमर सैलरी 70,000 रुपया महीना पर ओ हमरा नौकरी लगा लेले। लेकिन ताहिके बावजूद हम दूसरा दिन नौकरी करै लए नहि गेलियै। हमर मनमे एकटा चीज छलै जेकि कवि सम्मेलन जे छै, आइ हम 10 रुपया कमायब, 20 रुपया कमायब, 50 रुपया कमायब, एहिसँ कमसँ कम हम अपन अगर जीवन चला सकी, तैयो हम जीवन भरि एकरा करै लए तैयार छी। ओहिमे बस ई होइत गेलै जे कि अहाँ सबके प्रेम भेटैत गेलै, भेटैत भेटैत आइके तारीखमे तऽ बस माँ भगवतीके आशीर्वाद छै, सोमनाथ बाबाके आशीर्वाद छै जेकि देश विदेशमे जाकऽ। आओर अहाँ इहो बुझियौ विपिन जी, जेकि हमरा लेल प्रसिद्धि कोनो मायने नहि राखै छै। हमरा लेल ई जरूर मायने राखै छै जेकि हम अन्तर्राष्ट्रीय मंच पर जाकऽ कहै छियै जे कि हम मधुबनीसँ छी, हम बिहारसँ छी। ई हमरा लेल बहुत मायने राखैए। जेना भैया, अहाँ एखन भेलै अन्तर्राष्ट्रीय मंच पर, तऽ हमरा जतऽ तक पता है जे भैया एखन 20टासँ बेसी देशमे कवि सम्मेलन कऽ चुकल छथि, पर अधिकांश देशमे ओ अपन धोती आ कुर्तामे रहै छथि। एकर किछु राज छै? जी बिल्कुल राज छै। देखियौ, चाहै छी अहाँ सब देखियौ पूरा। एहिके राज तऽ बस एतबे छै जेकि धोती कुर्ता जे छै से ई हमर पिताजीके, हमर दादाजीके, हमर चाचाजीके, हमर परिवारके, बल्कि हमर गाँवके, हमर जिलाके, मिथिलाञ्चलके एकटा पहचान छै। हम कविता तऽ हिन्दीमे लिखै छी, अहाँ सब बुझिते छियै, लेकिन हमरा भीतर पूरी तरहसँ मिथिलाके एकटा बुझियौ जे कि रग रग जे छै हमरा भीतर घुसल अछि। आओर धोती कुर्तामे हम बहुत कम्फर्टेबल फील करै छी, बहुत नीक लागैए। एहि दुआरे आइ धोतिए कुर्तामे छथि, देख लियौ। भोरेसँ हमरा साथ अहाँ छियै। आइ हम भोरेसँ। आओर ई हम घरसँ बाहर निकलल छलहुँ तखनेसँ धोती कुर्तामे निकलल छलहुँ हेँ। एहिसँ एकटा चीज आओर छै, अपना सबके भीतरमे एकटा ई भावना आबऽ लगलै जे लुकके प्रति हम केहन लागै छी, केहन छी, केहन देखाइ दै छी। अरे भाई, अगर विदेशी आदमी जीन्स पहिर रहल छै, ओकर परिधान छै, ओकर परिधानके बराबरी करै लए हमहूँ जीन्स ठुसि ली, ठीक छै, हम पहिरै छी, हमहूँ पहिरै छी जीन्स, शर्ट, टी शर्ट, जे चीज होइ छै परिधानमे, पुरुषके परिधानमे कोट पेंट सब पहिरै छी। लेकिन जखन हम प्रतिनिधित्व करै लए जाइ छी तऽ हम अकेले नहि जाइ छी, हमर साथमे पूरा के पूरा हमर संस्कृति जाइ छै। संस्कृति जाइ छै। हमर उमर 35 सालसँ ऊपर भऽ गेल, ओहि 35 सालके हमर पूरा यात्रा जाइ छै। ओहि 35 सालके यात्राके दौरान धोती कुर्ता या कए बेर हम पागो पहिर कऽ, हमर माथके नापके पाग कखनो काल तऽ नहि भेटैत रहैए, ओ फूलि जाइए जल्दी, आओर मिथिलाके पाग बेसी घुसाइतो नहि रहै छै, तऽ कए बेर पागो पहिर कऽ एहि सबके साथमे हम जाइ छी। आओर लोकके ई बतबैके एकटा एहिके पाछू राज इएह छै जे लोकके, हमर प्रशंसकके या मिथिलाके लोकके ई बताबैके कोशिशमे छै जे कि अपना सब श्रेष्ठ छी, सर्वश्रेष्ठ छी। अनकाके प्रभावमे आबि कऽ अपना आपके बदलैके कोशिश नहि करैके छै। एहि परिधानमे हम अन्तर्राष्ट्रीय मंच पर परफॉर्म कऽ सकै छी आओर गाँवमे खेतियो कऽ सकै छी। भैया, अगर अहाँके एक दिनके लेल समय देल जाय ने, आब हमरा नहि बुझाय अहाँके कोनो अभिलाषा जे हेतै से बचल हेतै, तैयो एक दिनके अगर समय देल जाय तऽ अहाँ कोन हीरोइनके साथ डेट पर जाय चाहबै? बाप रे। भौजी, अहाँ नहि भैयाके किछु कहबै। देखियौ, आब डेटके कएटा मायने होइ छै। भौजी, अहाँ नहि ध्यान देबै, जवान लड़खड़ाइ छै ने तऽ। मैथिल आदमी कनि रसिको रहै छै। तऽ हमर मना प्रिय हीरोइन तऽ परिणीता, परिणीति। परिणीत। देखियौ, नामो तऽ हमरा नहि ठीक। परिणीत चोपड़ा। हाँ, परिणीत चोपड़ा जे से हुनका से दू बेर हमरा भेटो भेल अछि। हाँ, लेकिन ई छै जे कि ओ कनि दिमागसँ स्वतंत्र छै, स्वतंत्र छथिन आओर कनि समझदारो छथिन। आओर हमर जे अपन भीतर है कि अगर आदमीके भीतरमे कनि साहित्यिक चेतना नहि छै तऽ 2-3 घंटामे हमरा कुरिया लागैए। आ हम ओतऽसँ भागि जाइ छी। तऽ आब बहुते एहन हीरोइन सब छै जकरा बाजहे नहि आबै छै ठीकसँ, कपड़ो पहिरऽ नहि आबै छै ठीकसँ, लेकिन अगर आप डेट के बात छोड़ू, अगर कोनो हीरोइन के साथमे हमरा समय बिताबैके, मतलब अहाँ डेट के बात छोड़ू, भौजी दुआरे अहाँ कहै छी डेट के बात छोड़ू, अगर हमरा समय बिताबैके मौका भेटल तऽ परिणीति चोपड़ाके साथमे हम जरूर समय बिताबै। देखियौ भैया कहलखिन जे हमरा कुरिया लागे तऽ हम भागि जाइ छी। हो बाबू, एतऽसँ भागि जाए दिक्कत के। तऽ भैया, अहाँके छोट छिन जे छै से कविता, कविता की भैयाके सबसँ फेमस मैं धरती पुत्र बिहारी वाला सुनै छियै। जी, देखियौ, ओहिमे हम, हँ, दूटा बंद एकर विशेष छै, ओ हम सुना दै छी। धरती पुत्र बिहारी कविता लिखैके पाछू जे प्रेरणा छै, ओहो हम अहाँके बता दै छी। हम दिल्लीमे लगभग 27 सालसँ रहि रहल छी। 8 सालके उम्रमे हमर पिताजी आनि लेलथि आओर गाँव हम हर बेर गर्मीके छुट्टीमे गाँव जाइ छलहुँ हेँ। 2-2 महीना गाँवपर रहि कऽ आबै छलहुँ हेँ। वएह खेत खलिहान, वएह सब जे गाँवमे होइ छै, आम, लीची, जामुन तक हम रुकै छलहुँ हेँ। आओर गाँवमे रहै छी तऽ हम गाँवके जे देशी माछ यऽ से हमरा बहुत नीक लागैए आओर कोशिश रहैए जे कि डेली बनै। लेकिन आब घरमे सब पूजा पाठ वाला लोक सब छै, कहियो मंगल भऽ जाइ छै, कहियो बृहस्पति। बात तऽ सही है। हँ, कहियो रवि, रविओ कोन अपना। हम दिल्लीमे रहै छी तऽ रविके लोक सब खाइ पीबै छै, गाँवमे रविओ के, हँ, नूनो नहि खाइ छी। तऽ ओ परिवारके परिवेश कनि तेहन छै। लेकिन खैर, ओहि सबमे जे छै, तऽ धरती पुत्र बिहारी लिखैके पाछू प्रेरणा ई छलै कि हमरा 27 साल दिल्लीमे भऽ गेल, लेकिन बिहारी शब्दके हम एकटा गारिके रूपमे सुनलियै जे कोइ हमरा गारि दऽ रहल छै। कोइ कोनो हरकत छै, अगर ओ बिहारी नहि होइ छै, कोइ लोक कहै छै, "अरे, क्या बिहारी वाली हरकत कर रहा है?" हमरा भीतर से कि बिहार ई 25-30 साल, 50 साल स्वतंत्रता के बाद के बिहार नहीं छै। बिहार के इतिहास अत्यंत पैघ इतिहास है कि अगर बिहार के इतिहास के भारत के इतिहास से हटा देल जाए तो ई मान के चलो कि भारत के इतिहास शून्य हो जेतै, कुछ नहीं रहते। सब चीज तो अपने सब में छै। वही इतिहास के गावे के हम धरती पुत्र बिहारी काज एहि दुआरे करै छियै। इतिहास गेलासँ भविष्य सुरक्षित होइ छै। सुरक्षित। ताहि दुआरे हम गाबै छियै आओर हम ओहिमे कहै छियै कि हम श्रम नायक हैं भारत के और मेधा के अवतारी हैं। मतलब परिश्रम में भी और बुद्धि में भी, विवेक में भी हमारा कोई मुकाबला नहीं। हम श्रम नायक हैं भारत के और मेधा के अवतारी हैं। हम सौ पर भारी एक पड़े, हम धरती पुत्र बिहारी हैं। हम श्रम नायक हैं भारत के और मेधा के अवतारी हैं। वेदों के कितने बंद रचे हमने, गायत्री छंद रचे। साहित्य सरित की धारा में कितने ही काव्य प्रबंध रचे। हम दिनकर, रेणु, बाण भट्ट, हम दिनकर, रेणु, बाण भट्ट, विद्यापति और भिखारी हैं। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी। और क्या कि द मैथिल। मैथिल्स। द मैथिल्स, अच्छा, दुनू गोरा मिलकर मैथिल्स भऽ गेल ने। द मैथिल्स जे ई छै, तऽ मिथिलाके एकटा छंद हम एहिमे अलगसँ लिखने छियै। ये लिट्टी चोखा और दही चूड़ा, फिर माछ मखान का क्या कहना। विद्यापति हम जिसके द्वारे शिव शंकर बन आए उगना। हम मंडन मिश्र, अयाची और गोनू झा से गुणकारी हैं। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। दुनिया पूजे धन की देवी, हम सरस्वती के पुजारी हैं। वैभव दुनिया के त्याग सभी, हम महावीर अवतारी हैं। रावण जिसको छू भी न सका, हम सीता जनक दुलारी हैं। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। वाह, बहुत, मतलब एहि कविता से ने ओ ऊर्जा, ओ स्रोत आ कहै छै ओ एनर्जी भेटै छै ने जे अपन बिहारके, अपन मिथिलाके जनैके परिवेश दुनिया पर भारी पड़ि जाइ छै। जी बिल्कुल। कए गोरा हमरा कहलक, ई पूरा कविता अहाँ सुनबै यूट्यूब पर जाकर, बहुत पैघ कविता छै, 18-19 बंद छै और 18-19 बंद के एको सए बंद भऽ जाय तैयो बिहारके जते चीज छै समाहित भऽ नहि सकै छै कवितामे। एतेक किछु छै। पूरा अखंड काव्य लिखबै कहियो तहिया ई जाकऽ भऽ सकै छै, भऽ जाय। जे आदमी राजस्थान में पैदा भेलै से मन से कहलकै जे कि हमरा बुझा रहलै जे हम बिहार में पैदा किया नहि भेलहुँ। वएह तऽ अपन सबके ओहिठामके गुण छियै। जी जी जी। आब जेना अहाँ एखन कविताके बात चललै तऽ अहाँ बहुत श्रेष्ठ कविमे से अबै छी, तऽ हम जानऽ चाहबै जे एखन नवयुवकके जे लेखक जे कवि कविता सब लिख रहल छथि से एहि क्षेत्रमे हुनकर केहन भविष्य छै? बहुत नीक भविष्य छै। ई एकटा इंडस्ट्रीके रूपमे, एकटा उद्योगके रूपमे निकललै हँ, लेकिन कवि सम्मेलन या कविता बेरोजगारके काज नहि छै। आदमीके भीतर जखन आन्दोलन घटित भऽ जाइ छै तऽ ओकर प्रारूप, ओकर स्वरूप बाहर नजर आबै छै। नवयुवक अगर एहि क्षेत्रमे आबै चाहै छै तऽ हुनका बहुत बहुत स्वागत छै, लेकिन कविता आओर कवि सम्मेलन ई दूटा अलग अलग चीज छै। कवि सम्मेलनमे मंचीय प्रस्तुति कविताके देबऽ पड़ै छै, ताहिमे भाव भंगिमा, आवाजके उतार चढ़ाव आओर परिस्थिति, ओहि समयके किस राजनीतिक परिस्थिति, ओहि समयके सामाजिक परिस्थिति, ओहि समयके धार्मिक परिस्थिति, एहि सब चीजके समाहित पब्लिकके नब्ज पकड़ैवला, जेना गीत लिखैवला व्यक्ति जे छै से हमेशा गौण रहै छथिन, लेकिन गायक टॉप पर आबि जाइ छथिन, कियाकि ओ प्रस्तुति दै छथिन। कवि सम्मेलनमे हमसब कविताके प्रस्तुति दै छियै, लेकिन ई कवि सम्मेलनमे एकटा आओर खासियत छै, प्रस्तुति देनहार जे छै ओ ओकर मूल लेखको रहै छथिन। तऽ जे युवा एहिमे आबै छथि हुनका बहुत बहुत स्वागत अछि, लेकिन हुनकासँ एकटा चीज हम अपील करबै जे कि जते पढ़ैके हुए ओते पढ़ू। जहिया अहाँके दिनकर जीके पूरा रश्मि रथी याद भऽ जायत, जहाँ जहिया अहाँके विद्यापति याद भऽ जायत, जहाँ अहाँके बाबा नागार्जुन याद भऽ जायत, जहिया अहाँके कालिदास याद भऽ जायत, तहिया अहाँ एकटा कविता लिखैके लायक बनि जायत। देखियौ, जहन एखन भैया कविता प्रस्तुति सबके गप कहलखिन हेँ तऽ हास्य व्यंग्य कवि छथिन तऽ बहुत घटना घटल हेतै ने यौ, तऽ हम पूछै छियनि अहाँसँ। देखियौ, आब नहि सुनै छथि, आब सुनता। भैया, अहाँ संगे एहन कोनो घटना है, अहाँ देश विदेशके हर मंच पर गेलियै, जे मतलब बहुत याद भेल, बहुत हँसैत है, सोचिए देखियौ, क्या एहन बहुत घटना डेली रूटीनमे घटना घटैत रहै छै, आओर घटना सब जे छै से हमरा हँसैतो बड़ी अछि, आओर लोको सब तेहन तेहन हरकत, जेनाकि एक बेर हम नेपालमे छलहुँ, हमरा साथमे दूटा कवि आओर छलथि, हमसब ओतऽ हिन्दी कवि सम्मेलनके लेल गेल छलहुँ। एकटा लगभग 65-70 सालसँ बेसीके हेता ओ बुजुर्ग आदमी एला, आप कवि हैं? हाँ हाँ हम कवि हैं। आपका नाम काका हाथरसी है? आब हमहूँ सब हंसऽ लगलहुँ, आओर ओ जे हमरा साथी कवि सब छलै तऽ ओहो सब हंसऽ लगलै। तऽ बात एहि दुआरे जे हुनका ई तऽ याद छलै जे कि आदमीके देखने छियै, टीवी पर आबै छै, लेकिन ओ कविके नाम बिसरि गेलखिन। हुनका काका हाथरसीके पुरान कवि याद हेतनि, तऽ से ओ अपना सबके कए बेर बड़ा हँसी लगा दैए। एनाहिते परसुए चारिम दिनके घटना छै जे कि मोटरसाइकिलवला हमर गाड़ी ड्राइव करै छै, साथमे आबिकऽ रुकला आ रुकला आओर हम गाड़ी आगू बढ़ा देलियै, ओहो चलि गेलै। ओ 1-2 किलोमीटरसँ वापस आयल, वापस आयल, शीशा खटखटेलक। हमरा की भेल? ओ लग कहलक कि बाहर निकलिए, क्या बात है भाई, कतौ बाहर निकल लो, आपके साथ फोटो खिंचाना है। वो फोटो खिंचा कर चले गेल। हम कहले अरे भाई, पाछू जाम लगा देलियै। हमरा तऽ भेल कि हम कहीं गलत नहि चलबैत वही। हाँ, कोनो ठीक नहि लोक सबके ई सब चीज के बहुत। भैया, ओ बुढ़ा वाला कहला तऽ भैया के एगो चीज बड़ा फेमस छै जे हमर तऽ डी अथी की कहै छै, डिजिटल कैमरो से फोटो कारी अबै। नाम तऽ बिसरि गेल बताओ। तऽ देखियौ, ताहि दुआरे एक छै ने, जेना इसरो जे अछि, अपन इसरो बहुत आइ उपग्रह के उपग्रह से उपग्रह के मारि देलखिन ऊपरे से ऊपर। तऽ बहुत हमरो इसरो से बड़ा बचपन के नाता छै। हम जखन पहिला बेर स्कूल गेलहुँ तऽ मास्टर जी कहलखिन, लड़कियां उसरो में बैठेंगी, तुम इसरो में बैठोगे। तऽ इसरो से हमरा बचपन के नाता छै। मतलब अहाँ सबके सब किछु एतऽ भेट रहल है। चलू, आब अबै छी कनि अपन एकटा सीरियस क्वेश्चन जे अपन मिथिला मैथिलीके छै। भैया, एगो चीज हमरा कहू जे अहाँ समयके जे मैथिलीके परिवेश रहै या मैथिलीके जे समागम रहै, ओतुका जे ओतुका व्यवस्था रहै, तखुनका मिथिलामे आ एखुनका मिथिलामे कते बदलाव देखै छियै? देखियौ, दूटा चीज बहुत जबरदस्त छै। लोक एकरा अलग दृष्टिसँ देखैत हेथिन, लेकिन हम दूटा चीज देखै छियै। तखुनका युवामे मैथिलीके प्रति चेतना एते नहि छलै जते आइके युवामे छै। एहिके पाछू कारण छै इंटरनेटके। इंटरनेटके युग भेलासँ लोक देख रहल छै कि सब अपन अपन माटिके लड़ाइ लड़ि रहल छै आओर हमसब तऽ पछुआयल छी, एकदम किछो नहि, पलायन कऽ रहल छी, कऽ रहल छी, पलायन भऽ रहल छै। लेकिन पलायनके बावजूद मैथिल, आइके मैथिल आओर पुरना मैथिलमे ई फर्क छै जे पुरना मैथिल सब अपन संस्कृतिके रक्षाके लेल तते जागरूक नहि छलै जते आइके युवा छै। ई निश्चित बात छै। हम बहुत जगह पूरा देश दुनियामे देखलियनि जाकऽ, ओसभ चिन्ता करै छथिन जे कि केना मिथिला बचतै, केना मैथिल बचतै, आओर मिथिला मैथिल केना बचतै जखन अपन संस्कार बचतै। देखियौ, हमरा भैयाके छोड़ैके मोन नहि होइए, अहूँ सबके मोन नहि, हम बुझै छी अहाँ सबके मोनके राखैत भैयाके चारि पतिया चुटकुला दुनू। चलू, 4 लाइन हम अहाँ सबके सुना दै छी आओर अहाँ सबके शुभकामना दै छी एकटा। एकरा काटि काटि देबै एकरा, बुझलियै भैया? अहाँ एकरा काटि कटा देबै। हाँ, 4 लाइन। मनहूस से चेहरों को सदा डांटता हूँ मैं, गम की बदलियों में भी खुशी छांटता हूँ मैं, भाता नहीं मुझको कोई चेहरा उदास सा, बस इसलिए ही सबको हंसी बांटता हूँ मैं। बिल्कुल, ई साक्षात एकटा हँसीके जे छै तिजोरी छथि, अपना सब कहै छियै बखारी, बखारी छथि ई। आओर भैया छोड़िके मोन नहि हेतै, छोड़ि रहल छी। द मैथिल्सके लेल 2 लाइन किछु कहियौ। हँ, देखियौ, तऽ मैथिल देखियौ, अपन जे छै से प्रमोशन केनाइ जरूरी छै, हम बुझै नहि छियै। हँ। नहीं, इहो बुझै छथिन, सब बुझै छथिन, पब्लिक है, सब जानते हैं। पब्लिक सब जान। हँ, बुझै छथिन। देखियौ, लेकिन तऽ मैथिल्सके लेल अहाँके एकटा बात ऑन कैमरा हम कहऽ चाहै छी। मिथिलामे जतेक वेब पोर्टल, यूट्यूब चैनल या सब चलि रहल छै, महीनामे कमसँ कम 2-3 टा फोन हमरा अलग अलग चैनलसँ आबि जाइए जे कि अहाँ आउ आओर आबि कऽ हमरा एकटा इंटरव्यू दिअ, या हम आबि जाइ छी। लेकिन 2-3 टाके अलावा हम आइ तक ककरो इंटरव्यू नहि देलियै। लेकिन विपिन जीके हमरा 15 दिनसँ ई एक तऽ पाछू पड़ल छलै तऽ बहुत ज्यादा, भैया आइ आइ, 10-10 बेर, 20-20 बेर फोन, तऽ फोनसँ पीछा छोड़ाबै लए हम हिनका कहलियै जे यौ चलू, आइ अहाँके इंटरव्यू दऽ दै छी। लेकिन बहुत बहुत नीक लागल हमरा जे कि एतऽ आबि कऽ, आओर सुबहसँ ही हमरा साथमे छै, तऽ आइ हमसब बहुत गप केलहुँ हेँ, बहुत किछु। हाँ, एगो चीज अहाँ सबके आओर कही, अगर दिन के पूरा मनोरंजन बनेबाक हुए, पूरा जिंदगी के अगर दिन जे कहियो जीबाक हुए, तऽ एक बेर समूह शिखर भैया से अवश्य भेंट करी। तऽ ई साथ छै, तऽ ई साथमे हम एकटा चीज देखलियनि जे कि बहुत मिथिलाके प्रति, मैथिलके प्रति, संस्कृतिके प्रति, पर पूरा बिहारोके प्रति बहुत जुझारू छथि, ओहिके प्रति बहुत संवेदनशील छथि। ताहि दुआरे बहुत नीक लागल आओर हम बहुत शुभकामना दै छी जे कि एक तरहसँ माइलस्टोन ई हुए, घर घर पहुँचे, मिथिलाके करोड़ों लोग एहि चीजके देखे। 7 करोड़के आसपास अपन आबादी मैथिलके अछि, तऽ करोड़ों लोग एहि तक पहुँचे, एहि तक जुड़े। आओर सबसँ पैघ जे कि हँसी मजाक सब चीजके साथ साथमे एहिना धीरे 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 जखन अहाँ सबके सम्बल सहारा मिलतै, तऽ सामाजिक इशू पर सेहो काज करय, आओर ओहिके न केवल काज करय बल्कि ओहिमे पुनर्स्थापनाके लेल की काज भऽ सकै छै, ओहिपर विचार करय। भैया, बहुत बहुत धन्यवाद अहाँके फेरसँ समय दैके लेल। आओर अहाँसब, जरूरी नहि छै जे एकटा सुपरस्टार या एकटा जे छै से हस्ती या चैनल पर अबैत, अगर अहाँमे चटाइके क्षमता अइ तऽ अहूँ आबि सकै छी द मैथिल्सके चैनल पर। देखलियै, आइ हम बहुत चटलियनि, बहुत जे छै ओ हमरा सबके खुलिकऽ चीज कहला जे अहाँ सबके नहि पता छलै, सेहो पता चलल। तऽ आगू जे पहुँच छथि हमर सबके शंभू शिखर जीके, तिनकर हमरा सब आभारी छनि। द मैथिल्सके तरफसँ हुनका बहुत बहुत बधाई दै छियनि, कियाकि ओ बहुत तरहके काज जे छै से मैथिलीमे कऽ रहल छथि, जे आब सामने आयत बढ़ि कऽ। अहिना अहाँ सब देखैत रहू द मैथिल्सके प्रस्तुति गप सड़क्का, आओर हमसब फेर अगिला एपिसोडमे नव पाहुनके साथ हुनका चटबनि। धन्यवाद। धन्यवाद, प्रणाम।